बारिश एको हो सांस चुका के हेलो? राजा जी हाँ हाँ बेचना आई देनु की कहली लगन दुनू बेटा के मुड़न एके बेर करबही बुझक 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 हम्म? अरे तऽ हमरा तू जे नौतो नहि देला इन्वाइटो नहि देला आय आ एके बेर मुड़न के बात ठानि देलही अच्छा ठीक है ठीक है फुर्सत में ना बताइए वो जरूर ठीक है रख रख के छल यौ के फोन कैले छल खाली जे है ना सिंघाड़ा पेटार करैत रह आँय आ ई देख त बाप रे बाप हम्म ई कुरकुरे रे त कोन कोन चिप्स त कोन कोन चिप्स भूजा भर्री खा खा के पूरा अंगना में लगेने है आँय की करिए खाए नाय जे ई सब त ऊ आदमी खाइ जकर पेट में धिया पुता होय है का आँय आ तोरा जे एते दिन के बियाह शादी के केला के भेल आ एखन तक ओ धिया पुता नहि भऽ रहल हन आ लोक सब हमरा ताना पर ताना मारै है तऽ की चाहै छी अहाँ आँय अहाँके हम धिया पुता दो जन्मा जा ए बौ कथी ला करै लो कथी ला करै है कथी ला करै है आँय? देखियौ हम अहाँके कहि दै छियै कान खोलि के सुनि लिअ हम अखन 5 साल तक हम बच्चा नहि जलबै। बुझा, बच्चा जन्मेला के बाद ई जे गाल है पूरा चौकट जा है, पेट खराब भ जा है आ तबियत खराब भ जा है, पेट बड़का टिबल भए जा है। ओ हमरा पेट बड़का टिबल नहीं करे। बुझा बुझ, यानी पूरा राज भोग लेतै तकर बाद ई बच्चा देतै। ये टाटा करै छै आँय? अभी तो हम बंद करू ओ ई, धर। तोरा की कहै के मतलब हौ? की कहै के मतलब हमर हौ? कहै के मतलब 5-6 साल हम बच्चा न दे सकै छी। 5-6 वर्ष नहीं देबही? नहीं। तऽ तोरा पूजा करे हम लायल छो तऽ पर गे पूजा करे लायल छियौ। देखियौ, एना कथी लए बजै छियै? पूजा करै लए कथी लए लेबै? आँय, 5, 3, 4, 5 बरस इंतजार नहि करि सकै छियै? कोन पहाड़ ढहि जेतै जे अखन बच्चा नहि देबै तऽ अथी भऽ ई जेतै? कथी लए बियाह शादी केली से नहि जानि। आँय, हमरा से छोट छोट हमर दोस्त यार सब छै, तकर सबके जे चारि चारि पाँच पाँच गो धिया पुता भऽ गेलै आ ओ धिया पुता से बेचारा निमरि गेलै आ ई बेलजिया जे है कहै ना अखनी 6 बरस देबे नहि करबै हम। हँ, अखन हमरा सजे सवरे के दिन है तऽ खूब बियाह साजा सबर। देखियौ। आ दोकान में उठा लगन छौ, कुरकुरे खो, चिप्स खो आ भूजा मंगा मंगा खो, बादाम के तऽ चना के। देखियौ, अखन जे हम बच्चा बुच्ची जन्मा लेबै तऽ ओ अपना हगनी मुतनी छेरनी पदनी सब करै लए पड़तै आ लत्ता कपड़ा खींचू तऽ ओने भै ओने भै ही ही हा हा करैत रहे। हमरा अच्छा नहि लगैत रहे। लोक और के बच्चा के देखै छियै तऽ हमरा नहि नीक लगै, झड़की उठे है बच्चा और के देख के हमरा। ये ये आदमी केहन छै? आय, भगवान जे सुनैत होता तऽ कहीं देबो नहि करो धिया पुता। कैले नहि देतै भगवान? बच्चा से लोग डराइ है, बच्चा से। आय? हम अपने नहि चाहै छी कि हमरा अखन बच्चा हो। बच्चा खातिर लोग गंगा कमला जाकर नहाय है, डुबकी लगाबै है, भगवान से मांगै है जे हमरा घर में जे धिया पुता हुए आ तू कहै छी जे हम ई अभी नहीं लेब। कुछो भऽ जाय हिल्ली से सिल्ली, लेकिन हमरा बच्चा चाही तऽ चाही। हाँ। ए, बच्चा दू अहाँके। तऽ कथी कथी? देखियौ, एगो बात अहाँ दिमाग में अपन फंसा लियो। हाँ, कोन बात बसा लियो? कोन बात हम बसा लियो दिमाग में? अखन हमर सजे सवरे के दिन है, हमरा दखल अंदाज नहीं करू। हमरा बच्चा बुच्ची अखन जन्मावे के नहीं है। एना तू नहीं मानबी? नहीं। नहीं मानबी तू? नहीं। ठीक है, राय स्थिर भऽ कऽ, स्थिर भऽ कऽ रख। अखने तोरा हम बड़की बहिन के फोन करै छियौ। बड़की बहन के फोन करबी तऽ की कह लेते हमरा? हेलो। हाँ नेमान, की हाल खबर? दीदी, गोर लगै छी। खुश रहथिन। सब ठीक छी ने? हिनका कहलियनि कि जेना है तेना हमरा घर पर ये आबू। अबै छी असगर। ठीक है, ठीक है, ठीक है। एहन काज पड़ि गेलै से नहि। जल्दी आउ। फोन कऽ देलियै हैं? आ रहल हन। तऽ आ रहल। आ रहल हन। उ हमर दीदी है तऽ हमरे बात मानत। ए बुझलियै ना? बाप, तोरा तऽ अहाँके पूजा बात नहि मानत। करतौ। हाँ। हाँ, आ कैसे बहिनो के की? जाय धक्का मार के बिलाइ दे घर से बाहर। अहाँके की बहिन है तऽ हमरा हित में बात बाप रे करतै। बाप। ओ दीदी, गोर लगै छियै। खुश गोर रह। लगै खुश छियै। रह। गोर लगै छी दी। अहाँ के बहिन जे लीला कऽ रहलै हन से कथी से यहाँ समझैयो बुझैयो, नहीं तऽ हम जे अखने हम जे तलाक दऽ देबै, नहीं तऽ डिवोर्स दऽ देबै हम। आ भनसा भात नहि करै छै जे कुरकुरा चिप्स खा के रहै छही? हमरा वएह सब नीक लगै है खाय लए, बाहर के दुकान के। उठाना धिया लगा पुता दै छियै जकाँ दोकान खाइ के, उठाना दोकान के लऽ लगा देने छियै। जखनी मन तखनी होतै चना के भूजा, बादाम के भूजा, ई कुरकुरे वाला चिप्स, यहाँ के जे भने आलू का वाला चल गेली चिप्स गे सब जी। मंगा मंगा खाई। अच्छा उ छोड़ू, हमर पैसा फसल आदमी भने का चल गेली गे दीदी, एगो बात कहवा तोरा। हां, एमहर। मर्दबा कथी कहे हो? इम्हर आ उ तू। बात सुन ले। भेलै कि ने मान, अहाँ हमरा विस्तार में हमरा समझा बुझा। तऽ विस्तार में बुझे ला चाहे छी तऽ यहाँ बुझ लिअ। हाँ। हम्म? विवाह शादी के हमरा कते दिन भऽ गेल आबक से पहिले कहू। 10 साल। आय? 10 साल भेलै। भेलै ने 10 साल? 12 साल हमरा बियाह के भेलै। हाँ। आ 10 साल अहाँके हमरा बहिन के बियाह के भेलै। आ बुझियौ, 10 बरस में नहि अखन तक अहाँके बहिन के धिया पुता नहि भेल हन। लोक सब ताना पर ताना मारै है। तऽ नहि होइत होतै तऽ नहि लैत होतै। लेबे नहि करै है ई। हाय। ई कहे कि अखने हम 5-6 वर्ष धिया पुता नहि लेब। 5-6 बरस आरो? हाँ। दैब रे दै। बुझलियै? दैब रे दै। ओछाइन पर से नहि रहे दै है, अलग अलग बिछौना कऽ के सुतै छी। आगे किया एना करै छै गे? देखी गे दीदी, तू जे बियाह करली, बच्चा जन्मैली, तऽ तोहर देह केना मोटा गेलो, फैला गेलो है। देख तऽ पूरा अथी बूढ़ जखा लगै छी है। हमरो जे भऽ जेतै बच्चा तऽ हमहूँ बूढ़ जखा लगबै। ताहि दुआरे हम बच्चे नहि जलमेबै, ने बच्चा जलमेबै, ने हम बूढ़ हेबै से। ये जवान सात होबै। गो धिया पुता है हमरा भगवान देले। हाँ, तीन गो छौड़ा, पांच गो अथी चार गो छौरी, हाँ, सात गो दाता दिन करके देल है। बुझिया। हाँ? बुझी। आ की कहै छी जे सातो के परवरिश करै छी कि नहि करै? जीजा की आइसक्रीमे ने बेचै छौ कि ऑफिस में पेन थोड़ी चलबै छै? उएह ने कहियौ। 4-5 साल और नहीं जलमाबे बच्चा। सुन। ओकर कान में पूरा समझा दे। सुन, हम बताबै छियौ, कान में आ नाक में नहीं समझाबै, सुन। तो बात कह दै छै, हम 4-5 साल बच्चा नहीं देबै, नहीं देबै तऽ नहीं देबै, बुझले? आ ई मर्दबा के बात समझा दे तू नीक से। बाप रे बाप, हे भगवान, ई बथुरबा बाबू हम रे के बहु से बियाह करक से नहीं ये जाए। से किया नहीं धिया पुता लेबही? हमरा सात गो धिया जे पुता छैत भेलै। बहु रहै तऽ हमरा ओछाइन संगे- लऽ कऽ के सुतै संगे पड़ै। संगे पोस लेलियै सातो के। आँय, आब डेवलप भऽ गेलै, सब अपने कटोरा में लऽ लऽ खाइ छै, मार भात के बौआइत रहै छै, तऽ की की दिक्कत छौ से न कह। दिक्कत ई है कि जब तक हमर जिंदगी है, मतलब ऐश मौज करे वाला जिंदगी है, जबे तक हमर 20-25 साल नहीं हेतै तबे तक हम बच्चा नहीं देबै। तऽ कहियो जाउ तऽ हमरा ऐश जाउ मौज घर से करे वाला मारा, हम अहाँके नहीं राखब तऽ नहीं राखब। ओ ने। कहियो नहि राखब, अपने मने नहि जाउ। राखब, अपने मने नहि जाउ, राखब। अहाँके बहिन तो सब बियाह कऽ देब। ओ ए, हाँ। अपने मने नहि राखबै, हाँ, अपने मने अपना नहि। मन से चलबी तू गे, अपना मन से? हाँ। सुनू ना। आँय? हमरा यदि बजैलियै तऽ समझाबऽ दिअ ने अहाँ। समझा दिया। कथी कहै छी? खेत बेच के बाबू तोहर बियाह कलकौ हैं, अखन तक ले चार गो किस्ती जे उठेले अनधन बंधन सब में केहू नहि चुकलैया। तऽ की भऽ समझा दिया कि इएह घर रहबै कि हम घर में रहबै। सुन ना, सुने ने, कहलियै हुआ दाइ, आइ ने काल धिया पुता तोरा लेबही पड़तौ, बुझले? आँय, एकटा औरत जब तक धिया पुता जहिया हेतै तहिया, अभी हमरा जन्मेबै के नहीं है। ये तऽ बुढ़ारी में धिया पुता लेबही, बुझले? वएह ना, आय अखनी जाय उमर में भऽ जैतै आइ तऽ हमरा बहिनो सब आके सम्हारि दितै का गैर रे बच्चा के। हाँ। अग्नि मुतनी सब कऽ दितै। ने आँय? मान, रुकू आ ई ना। बूढ़ भऽ जेतै बच्चा गैर तर कऽ पेतै? नेमान, रुकू ना, हम हम समझाबै छी ने। बाप रे बाप, ये हे। ऐश मौज जिंदगी में हमरा बच्चा जन्मा के ई माय बना के घर में बैठा देतै। बात तू नहि छै, ऐश मौज सब दिन धियो पुता संगे लोक कऽ सकै छै, बालो बच्चा संगे कऽ सकै छै, कोई दिक्कत नहि छै। खाली हुआ दाइ, ठंडा दिमाग से सोच, नहि जे करबही धिया पुता नहि लेबे, ककरो नहि होइ छै धिया पुता, तऽ ओकरा बाझिन बाझिन कऽ के आ की कहै छै कलंको लगा दै छै। हँ, आ ऊपर से दोसर बियाह कऽ के सौतीनो लऽ अबै छै, जिनगी तऽ ओकर एहिना नरक भऽ जाइ छै। तोरा तऽ हुअ वाला होतो, भगवान चाहथुन तऽ देथुन। तू लैए नहि रहल छै धिया पुता, तऽ कतऽसँ धिया पुता जनमतै या सियान होतै या बियाह शादी करबही तू? अखन कहै छी जे नेमान के दोस्त महिम के जे बाल बच्चा के मूड़न होइत होतै, बर्थडे होइत होतै, जाइत होतै, तऽ बेचारा के मन नहि होइत होतै? 8 साल 10 साल बियाह के भेलै, जे हमरो धिया पुता होइत, हमहूँ दोस्त महिम के जकर खाइ छी तकरा खुएतियै। आँय, मन होइत होतै? आ नहि जे करबै अथी धिया पुता जनमेबे तऽ की होतौ? उमर ढलि जेतौ, तकरा बाद धिया पुता होतौ। ओहिसँ पहिने ई बियाह कऽ लेतौ। ये ये अगला महीना हमर दोस्त के दू दू गो बेटा के एके बेर मूड़न होतै। कहलियौ ने। आ ताहि में नाता देलकै हँ। आब अखनी धिया पुता नहि लेबही, गोस्सा तामस में दोसर बियाह कऽ लेतौ, आ तू जे बुढ़ारी में धिया पुता जनमेबही तऽ सब दिन के तऽ पहिने धिया पुता भेल रहतौ, तऽ आधा आधी ले लेतौ बाल बच्चा के हिस्सा में से। से बुझै है बात? हालत है। देखी तऽ से केना बुझै नहि लेतै? है। पागल छै तू, पागल छै। केना नहि लेतै? ओकरा बियाह कऽ के नहि आनले रहतै गे? आँय, तऽ मौगी तऽ वह रहतै, ओकर धिया पुता तऽ एकर अपन भेलै कि नहि भेलै? आ तो बाद में जानबै। ओइसे नीक छौ कि पहिले धिया पुता लऽ ले, समय के हिसाब से बालो बच्चा ठीक होइ छै, सहिए कहली के पोसा दीदी। पला जाइ छै। हमरा तऽ ई दिमाग में हमर ई बात हम एबे तऽ आइ नहि करलै। पहली बार सुनलियै मर्दाबा तऽ कोनो कोनो के मुंह से ए सुनते छलियै ये मर्दा के। फुसुर फैया करे दियो, ई नहीं समझे वाला बेटी है। नेमान सुनू ना, बुझलियै? नेमान सुनू ना, आइ तक सुनने छलियै मर्दबा कहै छलियै 2 साल न 3 साल 5 साल बाद हम धिया पुता ले, लेकिन तू पहिला औरत एहन छै जे कहै छै हम धिया पुता अखन नहि लेबै। औरत तऽ चाहै छै कि हमर शादी भेल आ साल 2 साल में हमरा धिया पुता भगवान दिए। हमरा बुझलियै? तऽ दिमाग खुलि गेल कि दीदी आँय तो सरस्वती करके आनतै तऽ ओ हक जाइत लेतै, आँय पूरा फाट लऽ लेतै। तोरा भिखैन बना के रखतौ, बुद्धि नहि छौ तोरा, हम की कहियौ एते आँय। हैया की भेलै? की भेलै? अहाँ गुस्सा किया होइ छियै? अहाँ दोसर के बियाह नहि करके आनू। देखियौ हम इएह महीना के भीतर में लऽ लेबै बच्चा। आ बच्चा लऽ लेबै? हाँ बच्चा लऽ लेबै। दीदी हाँ ये कोन अहाँ जे है बात कहलियै जे बात बुझि गेलै तुरते? ओ जेना धिया पुता के देखबै थुथुर औरत सब लाते मुँह के खैन देत ओकरा। हाँ। आ बुझाइत नहीं ओकरा, समझाइत नहीं, तऽ बच्चा सोचलक कि हमर ई ट्यूशन छलै सब दिन मार खाइ छियै ने, कियाकि मार खेला के बाद बच्चा के किछो समझबै तब ने ओकरा दिमाग में अतै। बुझियौ। हाँ? बुझियौ। एकरा दिमाग में जे अटा देलियै या घुस गेलै। बुझियौ। हाँ। बुझियौ। समझेला से बहुत सब बहुत चीज। धन्यवाद अहाँके। ठीक छै दाइ, जाइ छियै। ठीक है। कहै छै जे की जानो सारा दुआर अथी के पलंग के तर में से निकले के लिए पांचों के खड़ा करै छी, 6 आदमी से आयल छियै। अच्छा जा। कहलियै ई बौआ जेठकी के छौ? हाँ। अपना जकाँ बुझी बुझले। ठीक है। हाँ अपनो भगवान देथुन तोरा नीक जकाँ। ठीक है दीदी। ठीक छै नेमान, जाइ छी। आ की ठीक है। आँय कहलियै फसल पाइ छी निकलि जैतियै तऽ सत्यनारायण भगवान के पूजा नहीं कऽ ना ओकरा दैतियै। छोड़ब नहीं। कनी चाय पी बुझलियै? लेतियै ने दीदी। पलंग ना, ना। पर से छोछी पकड़ के निकाल के ओकरा जे गे गे उ पकड़ा हाँ। जेतै तब तऽ हम छोला भटोरा खुअबै आ जेबै घरे, बुझलियै? ठीक है ठीक। ठीक छै। ठीक है जा जा। ठीक छै, नीक जकाँ रहियै। आब तू यौ। लाइन पर एले। हम लाइन में चलि गेलियै, अहाँ लाइन में नहि एबै किया? समझाबै सब छलै हम ही बता भऽ गेलै, तू बात बुझते नहि छलही। आया बात बुझल ही? आब बुझि गेलियै तऽ चलू ने व्यवस्था करै छियै अंदर में। हाँ लैके। जब अहाँ राजी भऽ गेलियै तऽ हम किया देर करबै ओहिमे? आँय? चलू ने। चल चल।